कखन एतै से नहि जानि। ए डार्लिंग, आउ आउ, जल्दी जल्दी। बाप रे, अहाँ जखनी लगै छै, हाँ, जेना लगै छै एकदम श्री देवी रह, श्री देवी। अहाँ ला। बाप रे वाह, फूल तो बहुत देखा पर गुलाब जैसा नहीं, डार्लिंग तो बहुत देखा पर आपके जैसा नहीं। आप डार्लिंग और को भी देखे हैं ना? हमसे ही प्यार करते हैं। ये ऐसा करे छी जीवन में और दोसर गोड़ा से ककरो से करे छिया? हमको भरोसा नहीं हो रहा है। नहीं अभी भरोसा। आप क्या बोले? गुलाब का फूल बहुत देखे हैं, वो क्या बोलते, फूल तो बहुत देखे हैं गुलाब जैसा। मतलब फूल तो बहुते छै दुनिया डार्लिंग में। बहुत देखे, आप जैसा नहीं, मतलब बहुत सारा डार्लिंग के पास गए होंगे आप। अरे अनर्थ लगाबै, अर्थ के अनर्थ लगाबै छियै। मतलब फूल जब सबसे सुंदर है छै गुलाब। सुनिए ना, आपके मौगी कब मरेगी? कहियो बीमारियो आबै छै जे मरतै? कतबो किछो करै छै तैयो टन आले रही। आपकी मौगी मर जाएगी ना तो आप हम लोगों के लिए बहुत अच्छा हो जाएगा। बहुत अच्छा हो जाएगा। लेकिन आपकी मौगी है कि मरती ही नहीं है। छोड़ दीजिए ना, कहियो तो मरेगा। मरेगा? हाँ। मरेगा लग गया नहीं, आपको? मरेगी मरेगी। हाँ, मरेगी मरेगी मरेगी। मरेगी। बाप रे वाह, कते सुंदर है ना घुसकू ना। आहू यानी घुसकुन है। ले जाओ आहा के हम मंदिर के गेट पे पिया है, सेट पे पिया। पिया वाला नहीं, सजनी वाला, सजनी हमर। अरे बाप रे बाप। देखू एक नजर। देखो ये ना। बजियो ना। हाँ, बिजली जना। बिजली नहीं, बिजली है। बिजली जना नहीं। गिराबू नहीं दिल पर। नहीं गिराऊ दिल पर। हाँ, दिल पर। हाँ, दिल पर। दिल पे। अरे वो गो कते नीक हमर डार्लिंग। ये सुनू ना। हाँ, खाली रहे छै झूठे के प्यार करे। तो और कथी करी? दोसर के बॉयफ्रेंड ना, हाँ, से अथी काजर आनि दे है, लिपस्टिक आनि दे है, ठुरंगा गलरंगा पैरंगा। भाई अखनी ना सूर्य भेलै। गला में के हार, कान में के झुमका, नाक में के बुलकी टुकली। अहाँके हम पहिलुके भेंट में देखू ने किया नहि छी। कथी? अरे बाप, ई पिनिया ना। गे दीदी, के दीदी, ये कथी? बाप रे बाप, जेना लगै छै बंगाली टाइगर। बाप रे बाप, जे ई छोड़िए ना। हाँ, जेना लगै छै हाथी रह। कथी? हेमा मालिन के मौसी। जाओ। ए, सुंदरे छलै ओकर मौसियो। मौसी ओ कहने हेमा मालिन जी खा लगे। हाँ, हेमा मालिन, हेमा मालिन, हेमा मालिन। बाप रे बाप, ई कथी छी? बाली। आइ कतन देखू। बाली। ई तऽ साइकिल के पहिये जकाँ लगै छै। दू जाओ, साइकिल के पहिया है ये, बड़ निमन बाली है। सुनू, चलू ना आबै टीना से। कतऽ जेबै? एकांत में। कनिका लहिए प्यार करियो ना ये। प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जहां, मैं मुमताज है मेरे साबों की। साबो की नहीं, खाबो। खाबो की। खाबो। हाँ हाँ, गलती से मिस्टेक। गलती से मिस्टेक, अरे गलती से मिस्टेक, टेक टेक, गलती से मिस्टेक। ये उ गीत नहीं, उ डायलॉग, डायलॉग। ये डायलॉग? हाँ। चलू, आब चलू। कतऽ? एने माथे चलू ना। आया। हाँ। अहाँ अपना मौगी के नैहरा पठा दियौ ने। ओकरा दीदी के बेटा के बियाह होय वाला छै, एही में चलि जेतै, आब नहि एतै उ। हमरा नहि बढ़िया लगे अहाँके मौगी अहाँके घरे आत। नहि एतै, आब कहलियै नहि आइह तू, ओने रहिह। आ के बेर अखाड़ महीना एतै खेत आर रोपै लए। अखाड़ महीना तऽ पानि बरसात के समय रहै छै, तऽ अलग अलग रहनाइ ठीक रहै छै। ठीक है, चलू तऽ। चलू ने। अरे बाप रे बाप, एक बेर हंसू न। चलू। एक प्याजिया है, सट प्याजिया हाय मना धीरे प्या प्या ता प्या जिया। बाबू रे वाह। भोरे भोरे कतऽ गेलै यऽ थाह नहि पबै छी आ सिकरियो नहि देखै छी हम अपन घरमे। भेलो जल खाइ भेला? कतऽ गेल छलियै? रगले बात दिसान। सुनू ना, हमर सिकरी नहि देख रहल छी, कतऽ है? सिकरी देखलियै यऽ? ककर? हमर। हम क्या गेलियै आ पिनाइ जी तू बुझबे हम छलियै अथी पर धैने सिरहानी के तौर में बिछा। ओहि ना चौकीदार आर में खसि पड़ल है तो नहीं है। जल खाइ भेलै ओते हम बम फटासी नहि बुझै छी। जलखै आ चाउर अथी धान कुटि रहल छी चूड़ा ला। चूड़ा ला? हाँ। आ खेबै अखनी तोहर कोन? चूड़ा। हे किछो कहबो करै छौ सुनबो करै छी? ओ जलखै के लागी तऽ अथी चूड़ा कुटै छियै एहिमे। आ कहने जे रहियै खुदी के रोटी पकबै ला बैगना चटनी। अथी आटा नहि हटि गेलै। हमरा से बेसी बुझै छी तू। तोरा जे छै ने जी पकड़ के काटि लेबो हम गोटे दिना। पेट में भूख से गैस मारैया। हे देखिए ना, देखलिए? हाँ ये तुरंते बना दै छी, रुकू ना। तुरंते में आइए आइए ते सुंदर सिकड़ी छलै ते महंगा सिकड़ी हरा देलिए। कहे जे छौ सिकड़ी के राखि दे चला कोनो बैंक में राखि दे, सुनै छी मत तू। सिकड़ी छलै अथी पर सिरहानी में। देख ले मोगिया, एक बेर बात सुन ले, जे रामलाल के नहि टेरे छै ने से एकना से दफा भए जाइ छै, दफा। सच्चे कहै छी सिकड़ी छलै ओहिमे। अतरा न सिंगार पेटार लिपस्टिक टिपिस्टिक क्या का ऐसो आराम करेला आ समय पर हमरा खाय ले देला, चुरू पानि नहि देला, तोरा राख के की हेतै? तू निकाल निकाल निकाल। नहीं हम राखबो तो। कहाँ जेबै ये? हमर घर नहीं ना। तोहर घर छी ई तोहर घर छौ? शादी के बाद पति के घर है ना, लड़की के घर। हाँ, तो पति के सेवे न करबी त पति के तू बलेट बुझबी त एना में हेता? गलती भ गेली, आब जाइ छी माँ के लागे नाश्ता बना दिए। हमरा कोनो जरूरी छै नाश्ता के चाय के पान के, हम जे छै ने अपन रास्ता हम अपन खुद बना लेबै। तू निकल निकाल नाश्ता निकाल। तोरा कल के अनहरा के जगने की आ घाघरा के तापने की, जब समय पर हमरा कल उहे जल खेने हेतै तोरा राख के घूर हेतै, एके घूर वाली गई। केहन केहन लोग सब छै। हमरा गया छौ। हाँ ये बुआ बैठ बैठ। एकटा बात सुनलियै हो। की? ओ तोहर जे नया वाला भाभी छल, मतलब तोहर गर्लफ्रेंड छल जे भाभी हेती हमरा, हाँ। ओकर बियाह से आइ छौ, कार्ड सार्ड सब देखलियै छपा के, मेहदी हे देखलियै। खड़ो तड़ो छपा गेलै रे। मेहदी हे देखलियै, मेहदी लगबैत देखलियै। नीक समाचार तऽ लए कऽ नहि अबी, एहन एहन बात के समाचार सब लए कऽ खूब अबी। ना अभी हम देखलियै तऽ एकटा आदमी से पुछलियै तऽ कहै छै अगर मेहदी भए गेल तब हम एलियै अभी तोरा कहि दै। बर्बाद कए देलकै हमरा उ। 5 कट्ठा खेत सुधि भरना लगने छै ओकरा खातिर। झूठ नहि तऽ बजै छी रे? ना अखनी हम देखलियै तऽ एक आदमी से पुछलियै। पक्का? पक्का। तोहर बात तऽ हमरा कनि मनि विश्वासो होइए। ठीके कहै छी रे? हाँ, हम झूठ नहि बजै छी, तोरा था नहि छौ। अरे 5-7 दिन अहाँ जे भेटले रहियै केहन बात छी तऽ? तऽ अभी हमे देख के एलियै, सोचे अच्छा रह, हम पता लगबऽ दे हमरा। ये कतऽ चलिए एने ना? कथी? कतऽ? कतऽ देखै छी ने हाथ में मेहंदी लागल है से। हाँ हमहूँ सुनलियै कहाँ दन बियाह करै छियै। तऽ बियाह नहि करबै? सब दिन एनाहिते रहै के घूमैत घुरियै अहाँ सब जोरे। तऽ प्यार करै छियै हमरा से, बियाह करै छियै दोसर गोरा से। अहाँ से प्यारे टा करै छलियै ने, बियाह थोड़े ने करने छलियै करब। अरे ई कोन बात भेलै? ई कोन बात भेलै? बढ़िया बात भेलै। अगर मतलब टाइम पास करै छलियै या? हम टाइम पास नहि करै छलियै, प्यार करै छलियै। जरूरी नहि प्यार करै तऽ बियाह करऽ पड़तै। केहन आदमी छै यार। राधो कृष्णा प्यार केने रहे तऽ कहाँ बियाह करेलकै? हाँ तो ओकर प्रेम के चर्चा पूरा दुनिया में, ओकर पूरा ओकर प्रेम पूजनीय भेलै ने। ओ तऽ लीला करै छलै, अहाँ भगवान छलै, सब बात जानै छलै, हम अहाँ भगवान अच्छा छियै। लीला करै छलै। देखियौ प्यार में कोई लीला नहीं हुई, बस प्यार हुई, ठीक ना? हम प्यार केलियै बस भऽ गेलै। हमर बाप मतारी हमरा दोसर जगह बियाह फिक्स करने, देखियौ शगुन के मेहदी भी लागि गेलै। तऽ ई ठीक नहि ने भेलै ना, इंसाफी भेलै ना। ककरो अहाँके मानि लिअ अहाँ खातिर हम सारे कनियाके मारि कऽ पीट कऽ भगा देलियै कते मानि लिअ उहे तऽ हंडी पतली बेच लेलियै केहन अहाँके गहना देलू कते कतऽ की सुनू कए सुनू कऽ सुनू उहे तऽ जे अहाँ अपना घरवाली के सुख नहि दऽ सकै छियै अपना घरवाली के अहाँ मारपीट कऽ सकै छियै तऽ हमरा की की गारंटी छै अहाँ सुख देबै जे आदमी अपन बीवी के अरे सुख धोखा अहाँके देलकै देबै नहि देबै पहिने बुझि गेल छै से आदमी पर भरोसा की पता कल हमरो धोखा दे हाँ और दोसर बात आइ अपना घरवाली के अहाँ धोखा देली काल्हि हम अहाँ जर बियाह कऽ लेती आ काल्हि फेर अहाँ दोसर छौरी मोरी के चक्कर में जे हमरा धोखा देती तब तऽ ताहि दुआरे कोन बात बजै छै अहाँ ये ई लव तब सब अहिया बंद करू अहाँ अपना रास्ता आ हम अपना रास्ता जाइए रहल छी हँ बाय बाय एहिठिना ने कहलकै जब भगवाने तिरियाके बात नहि जाना सकलै तऽ हम बकले लगले आदमी की जाना सकबै एकरा चक्करमे अपना घरवालीसँ टूटि गेलियै घरवालीके मारि मारलियै जमीन जथा किछु नहि बुझलियै सारे शक्ति लगेलियै पैसा कौड़ी कंगाल भए गेली आ से छोड़ि कऽ चलि गेल आब की करबै घरवाली ले जेबै आब घरवाली जे छै से ओहो 10टा बात कहतै कथी ले लाओ हमरा लए आखिरमे घरवाली तऽ घरवाली होइ छै ने माफियो ताफियो मांगि कऽ कहुना कऽ तऽ गुजर बसर करऽ पड़तै लेकिन दर्शक महानुभाव लोकनि अपने सबके कहै छी शादीशुदा जब छी तऽ अपने कनिआँके ऐश्वर्या राय अपने कनिआँके मन्दाकिनी अपने कनिआँके श्रीदेवी समझि कऽ ओकरा जे छै माया प्यार ओकरे सङ्गे सुमधुर ओकरे सङ्गे जिन्दगी कनि गहीँर रूपसँ काटियौ तऽ जिन्दगी बहुत आनन्द हैत गुलाबके फूल फूलत जिन्दगीमे एना नहि करब हमरा जकाँ नहि तऽ दर दरके ठोकर खायब धन्यवाद।